जाइ छै कनि गाछ पर माटि चढ़ा दै छियै, नहीं तो गाछो हवा तवा में गिरी जेतै तऽ जुलूम भऽ जायत। जवान गाछ भऽ गेलै। हाँ, ई नहर के कात में गाछ सब है ने, कनि माटि धऽ देबै जड़ि में तऽ ठीक रहतै। बौआ। हाँ काका। एकटा गप कहिह। कौन काका? बड मोन थाकि गेल, बड मोन थाकि गेल। बड़ दूरे काका हो। हाँ, दूर तऽ छै का। हाँ काका। लेकिन की कहबै, दैया के सवाल छै। हाँ काका, ई बात तऽ छै। आब बुझाइया जे आब हमरा सब जे हिसाब से बौआ कहने छलै ओतऽ, हाँ हाँ बुझाइया जे आब नजदीक आबि गेलहुँ। हाँ हाँ, नजदीक लेकिन आबि आब बड बड टांग दुखा रहल छै, बड आब चले के आब नहि बुझा रहल छै। चल, की करबा, तब पहुँच जेबै कनि देर। चल। चल, ठीक छै, देखै छियै भगवान के जे कृपा। बौआ। हाँ काका हो। बड मोन थाकि गेल। हाँ हो, आब आब हमरो बुझा थकान। आ चल ने, ई ठंडा छै, एकटा ग्रामीणो छथिन, कनि पुछियो पाइ छलै, आ कनि दू आ कनि 2 मिनट आराम सुस्ताइयो लेब। नमस्कार यौ भैया। ओ, की हाल चाल? कतऽ से अबै जाइ छी अहाँ सब यौ? बड दूर से एलहुँ हँ, हमसब सीतापुर से आयल छी। ओ, सीतापुर? हँ, कहलहुँ हँ जे श्री रामपुर इएह छियै? हँ, श्रीरामपुर तऽ इएह छियै। कहलहुँ हँ जे हमरा कनि खटर जी के ओहि जगह जेबाक अछि। की कोनो विशेष? हँ, विशेष हुआ कनि हमर दैया छथिन तऽ हुनके कनि देखा सुनी में जा रहल छी, जे ढोढ़बा छलै तऽ वएह कहने छलै जे खटर जी के लड़का छथिन, तऽ कनि ओतहिए जा रहल छी। अच्छा, खटर जी तऽ हम अपने भेलहुँ। आहा, अपने छै खटर? हाँ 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 हाँ, अपने छियै खटर जी। चलू चलू चलू। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। तऽ माटी चढ़ाबै, आम पर चढ़ाबै छियै? अरे, बिहार तिहार कते बहै छै से नहि देखै छियै? आ ई नहर कात के गाछ है ने, हाँ हाँ उलटि जेतै नीचा। चलू, ताहि देखियौ। दुआरे कहलियै कनि माटि धऽ देबै तऽ। आ भगवान के देखियौन जे डायरेक्ट अहीं से भेंट करा देलथि। भगवानक इच्छा छै। हँ। सबटा की भगवान के करबै। इच्छा छै तऽ। चलू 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 चलू, छोड़ि दै छियै माटि चढ़ेनाइ। तब और कहलहुँ कहियौ, हँ। जे आर सब बढ़िया छै ने? सब बढ़िया छै। घर की मे कहू। बौआ सब ठीक छथि? सब ठीक छै। कहलहुँ जे ई सबटा अपने छै? हाँ हाँ, ई जते देखै छियै एना के, ई ओ अथी तक, ओ अथी जे नहि देखा रहल है, ओ गोल पिलर सब जे है, ई सबटा एना के अपने छियै। अच्छा, ई ई ई मकान केहन छै यौ? यौ, ई पानी टंकी वाला छै। अच्छा अच्छा अच्छा। ई सब सबटा अपने है, कोनो दिक्कत नहि छै। चलू चलू, भगवान जे करै छथिन नीके करै छथिन। हाँ, चलू चलू, आबि जाउ, अबै आबि जाउ, आबि गेलहुँ आब। बौआ, बौआ। हाँ काका। एगो पटिया आ एक लोटा जल लऽ के आबा, पाहुन सब एलखिन या सीतापुर से। हाँ, आबै छी। आबा आबा, जल्दी आबा, लाबा, तू पानि नेने आबा, जा। ठीक छै। आबा, जा जाओ। आबो ने काका, एम्हर आबो। बैसियो। अपने दलान छै? हाँ हाँ, अपने छियै, अबै जइयो, बैसियो। की कहू यौ, हम सब बाप रे बाप। बौआ जल लाबा एक लोटा। जाओ आ देखियो चाय ताय के व्यवस्था कनी करू। लिया जल ले जाओ, जाओ आ हाथ पैर धोइ जाय जाओ, तकर बाद गप तप होइते रहतै। बौआ तू कंट्रोल हे राम। आओ बैसू। बैसू। बैसू बैसू बैसू। बैठू बैठू बैठू। तब और समाचार कहियौ। कहलहुँ जे अहाँ सब सीतापुर से एलियै से तऽ हमरा बुझल अइ, मुदा अपन नाम की अइ से अखन तक हम नहि बुझि पेलहुँ। कहलहुँ यौ सीतापुरसँ तऽ हम ठीके एलहुँ हँ, नाम हमर बुधन अछि। एकटा लड़काके उद्देश्यमे हम आयल छी जे इएह घटक जी हमरा कहला जे ढोरबा कहने छलैया जे श्री रामपुरमे एकटा लड़का छै। हँ हँ। तऽ अहाँके पासमे कोनो लड़का छथि? हँ हँ लड़का तऽ अइ हमरा लग, मुदा अपने सबके पसन्द हैत तखन ने। केहन बात करै छी, पसन्द हेबे हेतै की। अच्छा तऽ ठीक छै, पहिले चाय ताय पिए जाइ जाओ, हाँ। फिर हेतै लड़का के बातचीत। हाँ हाँ हाँ। बौआ आउ, बौआ। हाँ यौ काका। हौ तीन चारि टा चाय नहि ने। हाँ आबै छी लऽ कऽ। जल्दी आबऽ। हाँ हाँ आबै छी। आ कनि ढोरबो के कहि दहक जे पाहुन सब आयल छथिन सीतापुर से, ओ बात नहि केने छै लड़की सब वाला। पिए जाए जाओ, चाय पियो। लियो अहूँ पियो ना। नहीं नहीं अपने सब पियो। नहीं नहीं ठीक छै, पहले अपने सब पिबियो। पिया बिल्कुल पिया। हम तो पी लेबे बादो में, अहाँ पियू ना। लियो ने अपने। ठीक छै बुधन जी, पहले अहाँ पियू ने, पिबियो। नीक लागतै। अरे अहाँ हमरा ओहिठाम पाहुन बनि के आयल छियै ने यौ, हम सब तऽ घरबैया भेलियै, कनिक बादो में पी लेबै। तऽ हौ अपने सब चाय पिबियो, ठीक छै, ओकर बाद बात विचार होइत रहतै। कहलहुँ जे कनि ढोरबो भाई के। हाँ हाँ ओ बौआ नहि अच्छा चाय लऽ के, ओकरे कहि देलियै ने कनि ढोरबो के कहि दिअ हक अबै लए। ओ कनि एतै तऽ बात विचार सब किछु भऽ हाँ हाँ जेतै। ठीक छै, अबिते हेतै ढोरबो। कनि जल्दी में। ठीक छै, कनि कुटमैती करनाइ तऽ कनि धैर्य रखियौ ने। नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार नमस्कार। बढ़िया बढ़िया बढ़िया। आबू से। बैठ। कोनो तकलीफो भेलै? कोई तकलीफ नहि। अच्छा बैठ बुआ बैठ। भैया तऽ चाय पानी भेलै? हाँ हाँ तुरते चाय भेलै, तोरे दुआरे कनि इंतजार में छथुन जे ढोरबा आबै छथिन तऽ बातचीत आ, हेतै। ठीक छै तऽ लड़का के कहलहुँ मंगाउ। कहलहुँ खट्टर जी लड़को के मंगा लेते कनि देख लेती। अच्छा ठीक छै बौआ। बौआ कनि बचना के नहि ने, नहि तऽ ढोरबा तू ही जा अंगना देख। कनि ढोरबा बचना के नहि ने आबऽ, जा जल्दी। एहि दुआरे कि आब देखियौ बेरो बीतल जाइ छै, फेर जाइयो में हाँ समय हाँ से लागत। तऽ छै हे, आ बात छै गाड़ियो घोड़ा के सवारी नहि ने छै यौ, पैदले पैदले ने जाय पड़ै छै। हाँ, आ उएह ई तऽ संजोग भेल जे नहर पकड़ि लेलहुँ तऽ हाँ। कनि लग पड़ि गेल, आ ई रास्ता धऽ के अबितहुँ तऽ तते परेशानी होइता जे पूछे नहि तऽ पूछू। पूछे तऽ हम सब एतऽ एलियै। अच्छा की करबै, जुगे जमाना सएह छै, कतौ कोनो साधन नहि छै तऽ की करबै। से तऽ छै। अपना सबके बात विचार भऽ जेतै तऽ इएह वाला जे रोड छै, ई नहर वाला रोड तक नहि जायब, गाड़ी घोड़ा जाय वाला नहि छै, टायरो तायरो नहि जा सकैया, किछो नहि। अच्छा अबै छ बेचना, कहलहुँ ने कनि जल्दी अबै ला, हिनको सबके लेट हेतै ने हौ। मिनट तऽ भाई टाइम लगिए ने जेतै यौ, कनि कपड़ो पहिरतै ने, अबै छै 5 मिनट। नहीं नहीं बेचारा सब दूर से आयल छथिन ने, अच्छा, पैदल जेना राति में रुकि जेता रहैत हेतै तऽ की करतै? ओना केना, हम सब बेटी वाला छियै, केना रुकि जेबै अहीं बताउ। तब राति में कतऽ जायब रुकिए जायब तऽ की दिक्कत छै कोई बात नहीं सरकार। कनी लेटे फेटे चलि हाँ, जेबै। खेती बाड़ी करऽ पड़ै छै। हमहूँ सब 3 आदमी छियै। अच्छा जा कनी जा जल्दी जा, गप नहि सड़क्का एक बेर करिते फेर जा चलि तू अंगना। जेबै। जा उठ के कनी विलम्ब नहि करबै अहाँ। जा जा कनी नहि आबऽ बुआ के संग, नहि आबऽ बेचना के जल्दी। भैया आबि गेलहुँ। ओ आब बेचन पाहुन सबके गोर लागि लहुँ, आ बैस। ठीक है बुआ, बैठो बैठो बैठो। ठीक है बैठो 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 बैठ बैठो बैठो। बुधन जी ये है हमर बेटा। अच्छा यह आब अहाँ बजा के भुका के टहला के घुमा के देख लियौ, बौक छै कि बता छै, नांगर छै कि लूल छै, अपने पता लागि जायत। बौआ हाँ लड़का तऽ अहूँ ने देखने छलियै? बचपने में देखने तऽ याद रहे छै, देख ले छै फेर की। तऽ लड़का केहन छथिन? लड़का तऽ ठीक है। ठीक छथिन ने? हाँ। अथी ओ बुच्ची के छलियै कनि नापने, कनि नापि लै छै बौआ। एगो नापि लेतियै। अच्छा रुको रुको। सुनलियै कुटुम्ब सब आयल छ हो? हाँ हाँ सीतापुर से कुटुम्ब आयल छै बौआ के देखे ले। आब बैसा। अच्छा एहि भाग आब, एतऽ बैसा। अपने गाँव के छै की? हाँ हाँ हमरे गाँव के छै, ग्रामीणे सब छै। नमस्कार। नमस्कार। हाँ तऽ बौआ अपन नाम की भेल? बेचन। अच्छा आ बाबूजी के नाम? खट्टर। आ घर? श्री रामपुर। काका हाँ ठीक है। तऽ अथी बौआ के नपने छलियै? नापि लियै। तऽ नापि लियौ ने, अपने से नापि लियौ ने। कनि खड़ा हुआ तऽ बौआ। ये लिया डंटा लिया। हाँ काका दाई में तऽ एक नंबर जेब के हो। दाइ दाइ तऽ एतबे छै। हाँ लेकिन- देखो ना भैया एक मुट्ठी। हाँ तऽ ठीके छै। चलते कहलहुँ। 19-20 तऽ हर जगह होइ। हाँ हाँ कहलहुँ खट्टर जी। हाँ हाँ हमरा तऽ राम सीता के जोड़ी मिल गेल यौ। जोड़ी लागि गेल ने? हाँ, लागि गेल। ठीके आब छै। आगू के विचार विमर्श बतबियौ, तकर बादे ने हम कोनो तरह के बात करबै। तऽ ठीक छै, देखै छी हमसब सोचि विचारि के 2-4 दिन में जा बौआ, अहाँके। घर जा जा। ठीक छै, जा तू। हाँ ठीक है ठीक है ठीक है ठीक है। अच्छा भऽ गेलै जा। 2-4 दिन में हमसब सोचि विचारि के अहाँके समाद भेज दै छी, ठीक छै? तऽ तैयो हम कहलहुँ जे किछु राय विचार दैतियै ने, राय विचार देबै तहन ने हमरा कोनो तरहके मात, हम तऽ अपना उपायके हिसाबसँ देखबै। यौ बुधन जी, आब जेना अहाँ लड़का देखलियै, हमहूँ 5 आदमी लड़की के देखबै तकर बादे ने कोनो बात कहब अहाँके। इहो तऽ गप नीके गप कहलियै। एकदम बिना सही बात, लड़की के देखने तऽ नहि किछु कहि सकै छी। सही बात। हाँ ई बात तऽ छै। छै कि नहि? तऽ अपने विचार करियौ आ हमरा कनि 2 दिन सरकार 2 दिन पहिले हमरा कोनो समाद दऽ देब, आ नहि तऽ अखने बता दिअ जे हम फल्लाँ दिन आयब। तऽ हम तऽ गरीब आदमी छी, हमरा तऽ सबटा व्यवस्था करऽ पड़ै छै। यौ बुधन जी, गरीब अमीर तऽ संसार में सब गरीबे छै ने यौ, के अमीर छै? आ कोई अमीर है तऽ देखलियै कोनो बैस के खाइत ककरो घर में? आइ हम ही अहाँ एलियै तऽ हम देखलियै कि नहि आरि कोन बनबै छलियै, गाछ पर माटि दै छलियै। तैयो की करबै, आइ अहाँके दुआरि पर एलहुँ तऽ 1 लोटा पानि आ 1 कप चाय के तऽ स्वागत केलियै ने। अरे ओ तऽ अहूँ ओहिठाम हमहूँ जेबै तऽ अहूँ कऽ सकै छी, ओ सब नहि कोनो बात छै। तहन अबै छी हम 5 दिन में। जकरा माथा पर बेटी रहे छै बहुत बोझ रहे छै। हाँ से तऽ छै। हाँ। तऽ तैं 5 आदमी जे एबै और आइ हम जे व्यवस्था नहि करबै तऽ हमर बात छोड़ू ने, नाम अहूँके हँफारत हैत, अहाँके हँफारत हैत तऽ हमरो नाम हँफारत। अच्छा ठीक छै, बुझि गेलियै हम अहाँके। टाइम दऽ ने दियौ। अच्छा चलू ने, काल्हि नहि, काल्हि हमरा कोनो काज अइ, काल्हि नहि परसू हम अबै छी। ठीक छै। आ अहाँ सब खाना पीना खा के जेबै। नहि नहि खाना पीना के ठीक है। एखन केना खा लेबै? आज्ञा दियौ हम हम सब सब चली। अरे बुधन जी अहाँ नहि बुझै छियै, अरे कम से कम जाइत छी ने यौ। जो जाइत तऽ छी। कुटमैती कथा होई या नहि होई, कम से कम नाश्ता पानी खाना पीना खा के तऽ जाओ। ओ तऽ हम बुझलहुँ, ओ तऽ बुझलहुँ। ले अहाँ बड हमरा स्वागत केलहुँ, बड स्वागत केलहुँ, हम धन्य छी अहाँके लऽ कऽ। लेकिन अखन हम केना किछु ग्रहण कऽ लेबै अहाँ जोगा? मतलब नहि मानबै अखन तो अहाँ सब वएह सोचै छियै जे केना। हँ, की करबै, हम सब बेटी वाला छियै ने। भेलै चाह पानी, ठीक चाह छै पानी भेलै। भाय, जाइत छी ने आखिर। जाइत तऽ छी से तऽ हम मानलहुँ, बड स्वागत अहाँ केलहुँ और अहाँके सार माने सबटा विचारसँ, अहाँके सबटा रहन सहनसँ बड मोन हमर प्रसन्न अछि। भगवानके कहै छियनि कि हे भगवान, इएह घरमे हमर बेटीके आफरा लगा दिअ। टेंशन नहि लिअ, टेंशन नहि लिअ बुधाजी, सबटा भगवान छथिन, की करबै। तऽ हमरा विचार बता दिअ आ बड बड अहाँ आग्रह केलहुँ हमरा, हम धन्य छी। और अहाँ सब आउ, सब केओ मिलकऽ। ठीक छै, हमसब एबे करब। आब अहाँ नहि मानै छी तऽ अहूँ सबके साँझ भऽ जायत आ पैदल जाइके छै रास्ता। हाँ सरकार, तऽ आज्ञा लेट दियौ, भऽ हमसब जायत। चलिए। ठीक छै, चलियौ। ठीक सरकार। नमस्कार। नमस्कार नमस्कार, चलियौ। नमस्कार। चलियौ चलियौ, इएह बाटे निकलि जेबै, इहो बाटे रास्ता छै। हाँ हाँ। इएह माय निकल। बौआ हो, झोरा छूटि गेलै कनि। नहि, नहि। झोरा लऽ लिअ। हाँ, झोरा लऽ लहूँ, झोरा लऽ लहूँ, जल्दी लाओ। इएह बाटे निकलि जाउ, एम्हरो से रास्ता छै। ठीक छै, नमस्कार। नमस्कार। खटर भैया, खटर भैया छौ? हाँ। चल न हो। अरे हमहूँ तऽ तैयारे छलियै, हम तऽ तोरे इंतजार में छलियै। हम तऽ रुकल छली रोड पर जे भैया कखन औतै, कखन जेतै। ए, हम बड़ी देर से तैयार छी, कपड़ा तपड़ा पहिर के। चले चल। चलो, चलो, सब आब। चल। चल चल, चलै छी, देख लै छी, अगर लड़की हाँ। पसंद भऽ गेल तऽ छेका छेकी केनहे चलि आयब। हाँ, चलू चलू। चलू चलू। बाप रे बाप, तते रौदा छै। बड धूप छै, लेट कऽ देलियै जाय में तऽ। काका, बड़ टाइम हो गेलै, कुटुम्ब सब एलो नहि तऽ? ओ हमहूँ तऽ सएह विचारमे पड़ल छी जे एखन तक बड़ विलम्ब भऽ गेलै आ हिनको बजौने छियनि, इहो बड़ी दूर से आयल छथिन। भैया हो, बौआ एम्हर आबऽ तऽ। कुटुम्ब सब देखियौ ने ओतऽ एलै कि नहि। कनि देखत आगू बढ़ि कऽ, कुटुम्ब सब एलखिन कि नहि। हाँ काका, कुटुम्ब सब अबै छथिन। आबे है, ठीक है, ठीक। अच्छा अच्छा अच्छा। काका देख। सुना ने। अथी कहलियै, कनि चाय पानी के व्यवस्था करै। हाँ, व्यवस्था कर, देखो देखो। बाप रे बाप, चलै चलै तऽ मोन अघोर भऽ गेल। गर्मी देखे ने छ कते छै। तऽ माथे पर। बाप रे बाप। बड गर्मी छै ने यौ। कुटुम्ब सब कहाँ एलो? आ हैया एले। नमस्कार नमस्कार, आओ आओ, आओ। नमस्कार नमस्कार नमस्कार। की कोनो परेशानी नहि ने भेलै? नहि नहि, कोनो परेशानी नहि भेल। आबियौ आबियौ आबियौ, आउ आउ। हाँ हाँ, चलू बुधन जी, चलू चलू। आउ, इएह गरीब के कुटिया छियै। अच्छा। पहिले तऽ हाथ पैर सब आदमी धो ले जाइ जाओ, लिअ जल लिअ। आबो हो बौआ सब, हाथ पैर धो जाय जा। ला। हाँ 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 हाँ। बड दूर है लेकिन ये बुधन जी। दूर तऽ छेबे करे। हाँ, बैसे जाओ जाओ, बैसा। बैठो ना काका, बैठो। हाँ हाँ। काका आउ ने, बैसू ने यौ। अपने फूल दे पर आयल है देखे ला। अच्छा बुधन जी, तऽ और सब कहियो, खेती बाड़ी भऽ गेलै अपना सबके? खेती बाड़ी की करबै सरकार, खेती हम तऽ कमाइ छी खाइ छी, भगवान एते सामर्थ्य नहि देने छथि जे हम खेती बाड़ी करबै। अछि ने भूमि तऽ हम खेती बाड़ी की करबै? अच्छा, अटाइये बटाइये करैत हेबै ने यौ? नहि, सरकार किछु नहि करै छै। ककरो मे गेलहुँ, जन बोनिहारी के काज केलहुँ। अच्छा, तऽ चलू, हमसब तऽ एलहुँ हन, कनि बचिया के देखा देतियै तऽ फेर गपशप होइत रहितै। चाह तऽ लाउ, चाह लाउ। ले जा, हाथ ले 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 जा। लाओ लाओ, लियौ ना। आ अपने सब नहि पीबै चाय? हमरा सब अखन तुरते चाहे तुरते अहाँ सबके आशा देके ई सब बैसल छलखिन हेँ, सबके कहलियनि कि अहाँ सब कनि अच्छा चाय कोनो पानि बात पी नहि, हम लिअ। सब पियै छी, चलू। तऽ अच्छा। अच्छा, सब बढ़िया है ना घर पर? हँ, सब ठीक छै। सब ठीक ठाक छै ना? बुधन जी। हँ, कहियौ। तऽ चाय ताय तऽ भइए गेलै, कनि बचिया के बजेबतहुँ, हमसब देख सुन लेतियै, ओकर बाद फेर बात विचार होइत रहतै आगा। कहलहुँ जे कुटुम, नाश्ता पानी भऽ जेतै तऽ। नहि नहि, पहिले बचिया के देखाउ ने। भौजी, कहलहुँ हेँ जे फूल दाय के लऽ कऽ आउ। बौआ, सबके गोर लागि गेल। भऽ गेलै, भऽ गेलै, खुश रहू, खुश रहू। ठीक छै, ओ तऽ बैस। बैस जाउ। आ काका के गोर लागि गेल ना, काका के। ठीक छै, बैसू, भऽ गेलै। तऽ बौआ, तोरा सबके पसन्द छौ लड़की? हँ भैया, ठीक छै। कहलहुँ जे खटर जी, इएह हमर कलेजा के टुकड़ा अछि, एकरे दुआरे हम जी रहल छी। अहाँके सामने में छै, पूरा हमर घर के भार इएह उठौने अछि। हम उएह दुआरे जे एखन तक जीबै छी। नहि कहना, नहि कहना काका। अहाँके हाथ में कलेजा के टुकड़ा सौंप रहल छी। अब अहाँ एकरा जे करी, ई हम अहाँ पर भार सौंप रहल छी। अच्छा बुधन जी, लड़की तऽ हमरा पसन्द अइ, बुझियौ कुटमैती फाइनल भऽ गेल। तऽ बौआ, तोरा सबके बच्चा पसन्द छौ? हँ, हमरा सब बड पसन्द अछि। तऽ नाम पता पूछि लहक। ठीक छै भैया, पूछि लै छी। हँ, पूछि लियौ। की नाम भेल? फूलदाय। बाबूजी के? बोधन। घर कतऽ भेल? सीतापुर। ठीक छै। ठीक छै। तऽ ठीक छै, जाउ अहाँ। ठीक छै, जाउ। जाउ अहाँ, भऽ गेलै, भऽ गेलै, जाउ। भऽ गेलै। ठीक है, जाओ, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै, भऽ गेलै, जाउ, गेलै, जाउ जाउ। तऽ बुधन जी। हँ, कहियौ। कहलहुँ बचिया तऽ हमरा सबके पसन्द अइ, बुझियौ कुटमैती फाइनल भऽ गेल, मुदा लड़का के किछु मांग अछि। मांग? की मांग छै? लड़का के मांग कोनो खास नहि छै, साइकिल, घड़ी, रेडियो आ एकटा पोस। ठीक हो खटर जी, हाजोर छै अहाँके आगू भाग। हमरा पे भगवान क्षमता नहि देने अछि। हम बच्चा के कम, हम घर परिवार बिना कमेने खातिर नहि चला सकै छी। हम बोल बोलिहारी करै छी, दिन राति कमाइ छी तऽ खाइ छी। ई रेडियो, साइकिल, पंप हम कतऽसँ दऽ पेबै? एह बुधन जी, अहाँ निराश किया भऽ गेलहुँ यौ? यौ, अहाँके बेटी हमरो बेटी ने। अहाँ बुते बोझ नहि उठतै तऽ बुझियौ हाथ हम लगा देबै। गोर लगै छै अहाँके। तब बोझ उठतै ने। बैसू, ठीक से बैसू। काका, ठीक से बैठा। अहाँ टेंशन नहि लिअ, चिंता नहि करू, सबटा हेतै। अहाँ एहन बाप के जे बेटा हुए तऽ केकरो बेटी के घर में दिक्कत नहि छी अहाँ। अहाँके साइकिल, घड़ी, रेडी आ पौस के पाइ हम दऽ देब अपना तरफ से। अहाँ ई सब सामान खरीद के लड़का के दहेज दऽ देबै। अब हम की बाजि सकै छी अहाँ आगूमे तऽ हमर सिर नहि झुकि सकैया। जते उपकार हमरा अहाँ पर केलहुँ हँ, जते उपकार हमरा पर कऽ देलहुँ अहाँ, साक्षात भगवान हमरा लिए अहाँ छी। आ चलू बेटी के बियाह के तैयारी करू। नाश्ता पानी कऽ के नहि जेबै? ठीके है, शाम भऽ जेतै, अन्हरिया राति रहै छै ने एखन। आइ रुकि जाना ओतऽ। आ गाड़ी घोड़ा के तऽ रास्ता छै नहि। हँ, से तऽ छै। तऽ जाय तऽ पड़तै पैदल ले। हँ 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 ताहि दुआरे दिक्कत छै, ताहि दुआरे कनि सवेरे निकलि जेबै ने। तऽ भोजन कऽ के जतियै। नहि नहि, भऽ गेलै। भाव छै तऽ अभाव नहि छै यौ। से छै। बुधन जी, मस्त रहू। कनि एक रति कनि ढोरबा भाइ से कनि गप कऽ लै छी। करू। धन छ भैया, तोरा चलते हमर कोनो बेटी के बात नहि। उद्धार भऽ गेल भैया, तोरा चलते हमर बेटी के उद्धार भऽ गेल। ठीक छै। चलू बुधन जी, ठीक छै। ठीक छै, ठीक। हेतै भेट मुलाकात। चप्पल पहिर लै छी कनि हम। चलू। चलो। चलू, ठीक छै, प्रणाम। प्रणाम। चलू।